सैफ अली खान बॉलीवुडक चर्चित अभिनेता छथि। हुनका घरमे चोरी भेल। हुनका पीठपर घरेलू छुरा भोंकल गेल। एतेक तक तऽ ठीक रहै। एक दिन न्यूज सब भारतक मीडिया सबमे एलै। मुदा एखन हम देख रहल छी 7-8 दिनसँ लगातार आ फेर ओ केना न्यूज आबि रहल छै तऽ आब ओ कहियो कहै छै चोर वएह चोर छै, कहियो कहै छै ओ चोर नहि छै। मीडिया सबके बात कहि रहल छी। कहियो कहै छै जे पाछू बाटे गेलै, कहियो गेलै आगाँ बाटे गेलै आ ओ घण्टो घण्टो एक घण्टा 2 घण्टा एक रङ्गके समाचारदाता बात केलक, दोसर घण्टा फेर दोसर आदमी दोसर समाचारदाता बात करै छै। आ ई बुझि नहि पाबै छै मीडिया, भारतक मीडिया चूँकि जकरासँ हमसभ जकरा आदर्श मानै छियै, जकर समाचारके कॉपी कऽ कऽ अपना जीवनमे उतारै छियै, एना बढ़िआँ करयके, लेकिन जाहि रूपसँ देख रहल छी समाचार, कतहु ने कतहु समाचार प्रति उदासीनता, लोकके जे छै से ओहि प्रति वितृष्णा तऽ नहि आनि देतै, तेहन खतरा जकाँ बुझा रहल अइ। हमरा याद अबैए जे किछु वर्ष पहिने एकटा बच्चा अहाँके कोनो खदिया खुनल रहै, खदियामे खसि पड़लै। ओ बच्चाके नाम रहै प्रिंस। तऽ ओ प्रिंस खदियामे खसि पड़लै, ताहिके जे छै से खदियामे निकालऽसँ मने ओतऽके भारतके सारा काम धन्धा छोड़िकऽ ओ बच्चाके निकालऽमे मीडिया लागि गेलै। जखन बच्चा निकलि गेलै नीचाँसँ, मने मीडिया लागि गेलै के अर्थमे ने, सुरक्षाकर्मी सब ओकरा निकालऽके प्रयत्न केलकै आ मीडिया सब ओकरा लाइव देखाबऽ लगलै। जखन निकलि गेलै तऽ ओ पत्रकार सब सङ्गे घण्टो 4-5 घण्टा, तू केना 24 घण्टा तक ओतऽ लाइव कऽ देलही, की देलही, ताहिपर लागि गेल। आ करीब करीब टी आर पी के चक्करमे जाहि रूपसँ मीडिया सब बताह भऽ रहल छै, एहिसँ दर्शक श्रोता घटऽके खतरा तऽ नहि से भऽ रहल छै। खास कऽ सैफ अली खानमे देखल गेल छै, हुनका घरके चोरीके घटनाके लऽ कऽ सारा मीडिया कन्फ्यूजन क्रिएट कऽ रहल छै। सुरक्षाकर्मीके बात एकटा चलि एलै, भऽ गेल ओ तऽ अहाँके कहै छै। आब कहियो कहै छै कि ओ आदमी चोर छलै, ओकरा दुनूके मुँह मिलबैत रहै छै, ओकरा किछु कऽ रहल छै, मने ओकरा टी आर पी बढ़ाबऽके लेल ओतऽके दिल्लीके मीडिया वा कहीं भारतके मीडिया सब जाहि रूपसँ खेल कऽ रहल छै, कतहु ने कतहु हमरा नहि बुझा रहल अइ उचित जकाँ लगैए एकटा दर्शकके रूपके बात कयल जाय।